राजा जनक जी के एके बेटी सीता ये एके बेटी सीता ये से हो बेटी के रघोने ने जाई गे माई हम से हरगिज नहि खरीद सकै छ टीवी। घाटे घाटी खाली टीवी खरीदे, टीवी खरीदे, टीवी खरीदे। कथी टीवी में? तऽ मिर्गी किया उठै अहाँके? मिर्गी किया नहीं? आँय? खायल दे तू पचे नहीं खायल चाह दे जखनी खाय ला बैठे छी ये दाइ के दाइ। दोसर के घर में जीवे देखै मरे छी कथी तोरा दुनू प्राणी के होइत रहै छौ हर समय घर में टंटा केने रहै छी की भेलै का और के छै कि नहि बेटी पुतौ? जखने खाय ला बैठबो कि हमरा टीवी खरीद दिया, टीवी खरीद दिया। अपने काज पर चल जाइया। हैं मातारी दूरा पर ढकन पैच करे त हम अकेले काज काम काज क के पड़ल कनिया, रहै छी। हम जे ढकन पेंट तऽ करैत रहै छियै नहि दूरा तऽ हमरा बथाना टीवी पर, चाही तऽ चाही बड़का। तऽ के माल जाल के देखतै, के खेती बाड़ी के देखतै? अहाँ जे टीवी टीवी कहै छियै से पहिले घर में देखै छियै, अगर पाइ रहतै। नैहरा में छलियै तऽ सीरियल देखै छलियै, कॉमेडी देखै छलियै, ओ मैथिली कॉमेडी सब जे अबै छलियै से देखै छलियै। एक एक दिन में हम 10 हाँ तऽ देखे के मन करत तो बगल वाली चाची है ना, हाँ। पड़ोस वाली, तकरा घर में चल आ देख के चली है। केते दिन जेबै दोसरा किया देखा? जते दिन होते तते दिन रे देखिए। बौआ, बगल वाली अंगना में नहीं हो जेते ने कनिया तऽ अहाँके सीरियले देखे के होइया, कोनो नाचे गान देखे के होइया तऽ रंग बिरंग के हमरा गीत अयबे करै छै, नाच गान अयबे, सबटा हम अहाँके हाँ, से सिखा तऽ हमर देब। माय हाइये है कान छम छिकनी। हिन्दरी नरा हीरोइन छथिन हेमा मालिनी, तऽ हिनके हम कठपुतली जकाँ नचबै आ देखबै। आ रामायण देखऽ के होतै तऽ के खैतै ओहिमे के हिनही छथिन। हाँ। की? आ उ तऽ जे छै से हम कऽ लै छियै आरामसँ। हाँ, कोनो अथी के नहि। सुपने खो के रोल हमर माय कऽ लेतै। हाँ, हाँ, एके बेर एना के देखनी जे छै से कहत, हाँ भैया रुक जा, नाक कट गेल, एनाही कहै छै ने। हम सबटा अहाँके हम कऽ के देखायब, लेकिन टीवी कतऽसँ कनिया? पैसा कौड़ी नहि छै, अहाँ केना हमरा बेटा छन हमर सास, हमरा तोरा से ने अंग्रेजी फालतू नहीं बतिया के या। ए मनसा, तू टीवी किनबे कि नहीं किनबे? हम टीवी उवी नहीं खरीदबो, हमरा लेट भर रहलै काज पर जाइला, बुझली ने? तखन सुखल रोटी आ भुजिया खेले बिना हरद के। हाँ। आ रात में आबे ना त जरले देब आ धिपले खाई। हे देखी देखी नहीं क्या, अरे अथी नहीं बनल, कोबी आनि के देने रहिए पेठिया से तऽ नहीं तरकारी ये बना के कोबी देलकै। आनि के दैहे कल जरल जरल रोटी बनै छ, जरल जरल भुजिया बनै छल ओकर। हमरा बुझाइ पड़ैया ई जे जाइ छौ का जे बाहर भीतर भोर क से कोनो मौगी छौड़ी आर के सबके नहीं रहल गेल, कोनो धोछिया मौगी एकरा माथा भरि एकरा देलकै। कान फुकै हौ, ई सिखबे पारबे कोई चढ़बे तें दुआरे ई मौगी ना करे। रुक, सुते अब ला काल्हि जाइ छी से तऽ भोर बुझी सुते नै दै है, भरि रात हमरा परेशान करत रहे जे हमरा टीवी खरीदे मर्दबा, टीवी गे खरीदे। दाइ, गे दाइ, आँय? तोरा रे? एक तऽ थाकल मारल आबै छी काम काज पर से, ऊपर से दोसर टेंशन काल्हि से दिमाग मौके में। साथ आब हम जेबे। गे दाइ, गे दाइ, कोन धोछिया सब जे हमरा पुतोह के खराब कऽ देलक हन, घर बिगड़ी मौगी सब। बौआ रे, तू समझा दे तऽ जइहे हम सुन, आब। हम नहि समझेबै ओकरा। टीवी देखे के मन करते ना तऽ पड़ोस वाली चाची के अंगना में लऽ जइहा, देखा दिया, दुनू सास ससुर देख लिया, लेकिन टीवी उवी घर में नहीं एतौ से। अच्छा, कहि दही ठीक ओकरा, छै। समझा दही। ठीक छै, हम समझा दै छी। फेर अबै छै, फेर अबै छै ने, तोरे लग जाइते छलियै। आबै घर अहो, रामायण महाभारत देखै छह ना? हाँ। नीक लगैत होता? हाँ, नीक तऽ लगै छै। हाँ, ओहने नीक रुपैयो हमरा लगे, बुझलहक? किस्त अच्छा पर अच्छा, टीवी वाला पाइ मतलब भुला गेल है ने? ना, एकदम नहीं बिसरलिया बौआ, बिसरबा केना? हाँ। बस एक महीना और रुक जा। एक महीना के बाद हाँ। छौड़ा जे छै फोन केने छलैया जे 1.5, सुना हमर गप सुना ने, 1.5 लाख रुपैआ पठा रहल छियै बाबू। हाँ, बोनस तोनस भेटलैया तऽ जे टीवी के छ ने दाम हाँ। बाकी छ से दैए देबऽ। हाँ। आ देलाके बाद जे छै से ओहूसँ नम्हर नहि अबै छै देवालमे ठोकऽवला से LED, LED। हाँ, LED। हाँ। से एकटा हम लेबऽ। हाँ, कहलियै जे रेडियो सेहो रखै छ? सब चीज है, एसी, फ्रिज, टीवी, हाँ, तऽ बस, मोबाइल। बस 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 एक महीना और हाँ। इंतजार कर, एक महीना के बाद इहो दऽ देबऽ आ बड़का टीवी जे छै से। ए हाँ। एगो टीवी लेला से तो पैसा दे ले पारलक ना, तोरा एलईडी दिया बड़का। नहि नहि, अखन नहि, एक महीना के बाद देखा, बेटा पठेतै। जेना महाभारत देखे छ? हाँ। आइ देखल हन? हाँ। आ काल्हिो देते? हाँ। अगर काल्हि नहीं देते तो केहन लगतौ तोरा? खराब तऽ लगबे करतै। ओनाहिते हमरो खराब लगे है, जेना तू कहि के आ नहीं दे छक। एक देख, एहि बेर झूठ नहि कहै छियह, एक महीना के बाद, एक महीना। एक महीना कहल के तऽ 4 महीना भेला। आब नहि देलकै, पाइ नहि भेटल छलै ने, एक महीना और रुकि जा। देख, हाँ। एक महीना तऽ हम तोहर बात पर रुकिए जाइ छ, गाँव घर के छ ना। हाँ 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 आ एक महीना में नहीं देला तो टीवी उठेबा, हाँ। हम लऽ के चलि एबा। नहि नहि, हम दोसरे टीवी लऽ लेबा तऽ एहि बेर विश्वास कर ने। विश्वास तऽ हेबे, आ लॉस जे हमर होइ है से तू आर नहि बुझबह, कहाँ कहाँ से हम केना केना कर्जा उठा उठा के दुकान के बिजनेस में कने मने एमहर ओमहर होइत रहै छै, लेकिन दोकानदारी नीक जकाँ करऽ। हाँ तोहर बड्ड नाम छ नाम तऽ रहबे करते तोरे ओहन आदमी खराब करते हमर अरे बाप रे बाप। कते दिन तक ठगबै अहू बेर तऽ ठगिए लेलियै पाइ तऽ एकटा बेटा नहि भेजै छै कहलियै 1.5 लाख अच्छा कोनो बात नहि एक महीना फेर घिचबै अहिना जाइ छै टोला पर बहुत दिन गेला हे भऽ ये गेलै, की रुकू भेलै? ये कनि अहीं घर पर हम जाइ छलहुँ कथी लए काकी कोन काम छौ कनि कहलियै जे सीरियल देखै लए सीरियल देखै लए हँ सीरियल देखै लए जेथिन देखै छै हमरा अपने काम छै खेत पर जन गेल छै ओतऽ जाइ छियै कि हम सीरियल देखै लए जइयै सुनू से ने घर कहऽ पर के यऽ बस हम कनि जल्दी कनि तुरत्ते हम देख कऽ आ बस हम चलि एबै सीरियल घर खतम पर- हेतै ज्यादा नहि हमरा 10 से 15 मिनट खाली देख लेबै हम चलि एबै घर पर के रहतै हमरा जे दियोर के बियाह भेलै हन तऽ कनिया छै तऽ ओतऽ जेथिन सीरियल देखै लए गे से मिया, पहिले गे मिया। कहऽ से पहिले तऽ हम कनिया के थोड़े टोकम ये अरे कतबो नहि टोकथिन बजेथिन तऽ ओहि घरमे ओकरे बियाहमे देलकै हन टीवी लऽ कऽ आ ई जे ओकरा घरमे जेथिन तऽ ई नीक हेतै आ एते जे छौंक लागल छनि सीरियल देखैके आ रामायण देखैके महाभारत देखैके तऽ अपने खरीद लौथ बुझलखिन केना के छै कनिया केना पैसा कहै हेतै तऽ छै? धीरे धीरे ने पैसा पैसा व्यवस्था हेतै तऽ हेतै तऽ। खरीदबे करबै ये तऽ आइ एना नहि जे अहाँ देखब। करै छियै दोसर जगह जाउ देखै लए हमरा घरे नहि हेतै तऽ कनिया मनिया घरमे बूढ़ मौगी हे, एना नहि घुसै लए करू। जेथिन हम से जाइ छियै कनि देखै जाइ छियै देखै लए हिनका कहने हमरा घरे नहि जाउ घुरत एतऽसँ बुझलखिन ये हमरा ओतऽ जाउ अपना घरे बड़का आइ अहाँके टीवी घर में भऽ गेल हन तऽ बड़का टीवी वाली भेलहुँ हँ हँ तऽ कथी राम नहीं बोले हाँ केना खरीद हमरा नहि टीवी हेतै ये खरीदबे करबै आइ ने काल्हि छै अहाँके घर में टीवी अहाँ तऽ देखबै पैसा हेतै तऽ बड़का एलसीडी खरीदबै हां तऽ एलसीडी लगेबो तऽ अपना लगी अहाँके दोसर 10 ले आ 10 20 हजार वाला यऽ हम तऽ केना होतै 30 40 हजार वाला देखबै की 50 1 लाख वाला खरीद लिअ ने मुहे में भऽ जाइ छै कि गिनै छै तखन बुझै छै बड़े अनछी अथी वाली तऽ अपने खरीद लिअ देखो बड़ शौक है तऽ नन जरा लिअ बुझलियै भाषण केहन करे अथी है करै छै, खाली करतै, केहन लाजे अथी करे शरम नहि छै छै, बड़का लाज शरम टीवी तऽ वाली अहाँके नहि होइ छै, होइए दोसर अंगना जाइ छी केना टीवी लोल देखै लए। पटकी, लोल हमरा पटकाबऽ घरे नहि लगलै। जायब खबरदार हम कहि देली हन जेथिन सुनू, पढ़बै लए हमरा कनिया के झगड़ा झाटी सब पढ़बै छोड़ू लए ने। झगड़ा खाली झाटी कनि सब आइए छोड़ू ने। देख लेम आ तकर बाद नहि हमरा कनिया के सिक्का बढ़ा दे उ नव कनिया छै कुछ बुझै नहि छै एकरे नहाय दै छै से हम बड़का कुटनी छियै चुगला बड़का चुगली करे लए जेथिन चुगली तऽ ई छियै के कहला से लाजे चुगली शरम शरम नहि लाज लाज शरम तऽ हिनका नहि होइ छनि ए ए, ए हाँ कतऽ जाइ छ सीरियल निकलल जाइत हो जाइत होतै काका देखा जाइ छियै के हट बाद में है गप करबै एम्हर आ, एम्हर आ, एम्हरे रह की भेलै ई कथी छै सब दिनका सीरियल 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 हैं एते जे मन करै छै सीरियल देखऽके तऽ अपना घरमे टीवी किया नहि लगा लै छ एना एक किया दिन बजै देखला छथि? 2 दिन देखला नहि किछु कहै छियै हैं तऽ हर हरायल जेना होइ छै कि हँ बापके घर छ हैं ककरो के ओतऽ ककरो ओतऽ चलि जाइ छै लोक टीवी देखऽ लए समाचार सुनै लए नहीं की करबै? नहीं आब नहीं पहिने देख लेला एक दिन देखला 2 दिन देखला 4 दिन देखला बर्दाश्त कऽ लेलियै एकटा हमरा एहिठाम टीवीओ देखै छ आँय हमरा घरके जे किछु कमी बेसी रहै छै से दोसर अङ्गनामे जाकऽ बजबो अच्छा करै एखन छै हमरा देखऽ देत है मना करै छियै ने गामके पुतोहु छै तऽ पुतोहु जकाँ रहऽ ने आँय अतबे देखऽके शौक छै तऽ किया नहि कहै छै घरवलाके कीन कऽ लगा देता काका ई चीज हिनका बड़ महंगा पटि जेतनि से कहि दै छियनि है काटि दे आइ हमर महंगा सीरियल जे छूट गेलै ना हाँ। ई हिनका बहुत महंगा पड़ि जेतनि। हाँ भगला ना हमरा दूरा नहीं, दरवाजा नहीं। अनतन ना तऽ बारहन से झाड़ि देबै भगला ना बारहन से। इएह तऽ सिखबै छै सीरियल हाँ सीरियल। कि केना बारहन से झाँटल जाइ छै ओ टीवी में लुत्ती लागि जेतै हाँ तोरा में नहीं लागि लुत्ती लाग- जेतै। तोरा में नहीं लुत्ती एते लागि मोट के मुंह से घुसतै ना सब छकरम हाँ बकरम आ कऽ तोरा देतै। शरीर में नहीं मुंह से घुस जाता आय पूरा अतरी के काटि देता मरिया तऽ टीवी लऽ के जइहे टीवी जेबै लऽ के नहि जइहे तऽ जेबै नहि टीवी लऽ के किनल जइहे किनल ना अपन किनबे करबै आ भैया किनबे करबै कनि जेबै सीरियल सीरियल देखै छै नटुआ देखा जे नुबोहक पोता नोचै छै आइए हमरा घरमे छै हमरा तऽ- दुआरी पर आइए चारि ए चक्कर। कथी ला जेबो खा पर ए से हगे चारि ला नहि चक्कर, जेबो खा पर थूकै ला से। नहि जेबो हमरा घरके खिधांस पूरा गाममे सब लग बैसल ओकरा घरमे तऽ एना देखलियै एतबे नून पड़ै छै पाइ जोगा कऽ रखै छै कहलकै हमरे घरमे सीरियल टी वी देखत आ हमरे घरके शिकायत दोसर ठाम करत भगला कि नहि भागला एहिके बाद जे एता तऽ धैले लाठी मारब हम परेशान भऽ गेल छी। अरे भौजी की भेल बाप रे की पूछे छै परेशान रह छी दिक्कत में अभी चलि रहल छी की भऽ गेल कथी के दिक्कत भऽ गेल अहाँके अहाँके तऽ नहि दिक्कत होइ छलै कोनो चीज के दिक्कत कहाँ हमरा होइ छल तऽ की भेल हम तऽ दोकान चलबै छलै पैसा कौड़ी आबिते रहै छलै हाँ। लेकिन दोकान में एते घाटा भऽ गेल हन एबरी सब आबै है टीवी उधारिए लऽ जाइ है मोबाइल उधारिए लऽ जाइ है तऽ दै छियै किएक अरे बेचे दो हमरा की पता कि ई कस्टमर जे हमरा पैसा नहीं देत अपने गांव के घंटी काका हाँ टीवी लऽ गेल बौआ दऽ देबऽ दुइये दिन में दऽ देबह। 4 महीना भऽ गेलै हन। आ पैसा नहि देलक है? नहि देलक हन। आब कहबै ने बुढ़बा के जाकऽ पैसा दै लए। हम मुँहे से न कहबै, कहलियै तऽ भाइ 1 महीना के टाइम लेलकै हन, बुझलियै? एनाहिते कऽ कऽ के सब हमर लॉस में चलि गेल हन। अखन कर्जा उठा के फेर आनलियै, एजेंसी वाला के देलियै हन, फेर आनलियै हन सामान सब, बुझलियै? अहाँ की कहै छी, हमरा घरे देखलियै हमरा दियोर के बियाह में टीवी देलकै। हाँ? हाँ, हाँ। आब घर में टीवी छै, सब जाकऽ देखै छियै, टीवीओ देखै छै, बुझलियै? आ हमरा दियादनियो के सिखा दै छै, हमरा पुतोहो के सिखा दै छै, अइला घर में अठमज्जर होइए। कैला ककरो देखे दै छी? आब की कहै छी, आब घर में छै, चलैत रहै छै, कनिया मनिया घर में छै, इहो ने लाज शरम होइ छै जे कनिया मनिया छै, ओतऽ केना जेबै? आ ओतऽ जाकऽ बैठ रहत आ देख सबके लेत। गाड़ी बात दऽ के पठेबै ना तऽ ओकरा आरके आनि लगतै तऽ हमरे से टीवी खरीद। बौआ, हमरा अहाँ टीवी ठीके बिकत, कहै छी, बुझलियै? बुझलियै? आ आब चाहे लोक कहि के- देबै कि टीवी खरीद ले ने, कलुआ बेचे है टीवी, बुझलियै? आब लोक के गाड़े पढ़बै तहने बात सुनतै। इएह बिना गाड़ी गाड़ी में पढ़ने- फायदा है। देखै छियै झुन्नी अभी भेंट भेल छलै हन, हाँ। एते ताक जोर केने छलै हाँ। जे कनि हम जायब सीरियल देखै लए, सास बहू वाला, बुझियौ तऽ बड़ शौख लागल ओकरो छौ। घर में टीवी नहि है? ओकरो घर में नहि छै। बड़ तोरा अथी खल्ला ढुकल छौ तऽ अपना कीन ले। आ ई दोसर के आ ई चुगली नंबर 1 छै यौ, जे तऽ हमरा दियादनी के सिखा देत, एहि ला दियादनी हमरा साथे लड़त। अगना घर बुझलियै? जाही नहि दियौ। की आर कहू? कोई कोई मिलत ना, हाँ। तऽ कनि प्रचार कऽ देबै हमर दुकान के बारे में, बुझलियै? ठीके कहलियै, ओहिसँ बिक्री हमरा बट्टा मने तऽ बढ़त। बिकाय है सब चीज, हम क्या नहि गेलहुँ जे बिकाय बौआ तऽ नहि हेबे बिकाय है, छै। लेकिन पैसा नहि दै है ना। देखियौ, और बिकते तऽ अहूँ छी तेहने, दोकान पर पहिले पैसा लऽ लिअ, अकाउंट द्वारा लै छी तऽ कहियौ अकाउंट से हमरा पैसा दिअ, तखन आ हम देखियौ अहाँके भौजी, सामान जाय आब देब। अहें से जान पहचान है, बुझलियै? अहाँ कहबै कि दऽ देब 2-4 दिन में पैसा, तऽ अहाँके नहि देब उधारी? तऽ एक गोरा 2 गोरा के दऽ देलियै, एते गोरा के जे प्रसादी जाने पहचान बाँटबै ज्यादा तऽ हेतै। बनाइयो बेकार है। से तऽ सब जे चीन पहचीन सबटा हटि गेलै। गेलियै एक रत्ती कहलियै सीरियल देखै लए, से केना लुलकारि कऽ भगेलक जे हमरा जे हमरा दियोरके बियाहमे देलक हन, बड़का टीवी वाली छलै, एना कहूँ बजनाइ भेलै हन। की भेलनि जे? की कहूँ, गेल रहियै ओहि टोला, कहलियै कनि सीरियल देखै लए, से तेना ने ओ झरका कऽ बाजऽ लागल, तते मुँह उठा कऽ जे चोरनी छी छी हमरा दियादनीके सिखा देब। आ हे कनिया, हम बड़ चोरनी चटनी भऽ गेलियै, तेना कहऽ लगलै। बुझलै ने, आँय? हमहूँ घंटी ओतऽ गेल छलियै सीरियले देखऽ लए, ढुकऽ नहि देलक हमरा बुढ़बा, बुढ़बा नहि ढुकऽ देलक। अहूँके मनके बात मनेमे रहै छै, हमरो मनके बात मनेमे रहै छै, लेकिन दुनू बाप बेटा तऽ बुझबे नहि करै छै। सुनत ने? हाँ। आइ अबै छै ने तऽ दुनू आदमी मिलके जे कहियथिन जे टीवी कहुना कऽ के कीन के आन। कनिया तऽ कोनो अपना घरमे रहतै तऽ अपन कोनो काज अखन छोड़ देबै तऽ बादोमे कऽ सकै छी, लेकिन सीरियल नहि ने छूटतै। ई बात तऽ सहिए कहलियै, लेकिन एहि पर जे छै से बहुत दिमागसँ सोचऽ पड़तै दुनू सास पुतोह। आ दुनू सास पुतोह जे अगर एक मती कऽ लेबै हाँ। तऽ बाप बेटा जे छै से अपने व्यवस्थ भऽ कऽ खरीदतै। हाँ, आब एहन नहि कि हम जोर लगा तऽ हिन पाछा हटि नहि जइहे। गे माय गे, गे दाइ गे, जते शौख अहाँके नहि यऽ कनिया, तते हमरा शौख यऽ सीरियल देखैके, की बताउ। ठीक छै, जा तऽ ने पैर हाथ धो ले तऽ खाना लगबै छी। ठीक छै भन। ठीक, आब बुझाइ छै हमरा बड़का टीवी के नहीं टा जात। हो मंगल भैया छा? हाँ। ओह, की भेलै? भने भेट गेला। हाँ। अभी के जमाना में ककरा घर में टीवी नहीं है, बतावा? हाँ? ओ, तऽ तू हमरा टीवी के परतर दे लेली हन? आँय? टीवी के परतर नहीं दे सबके लेली घर हन। में टीवी है तऽ कथी भऽ गेलै, हमरा घर में नहीं है। तऽ खरीदा ना, हम खुद किया बेचै खरीदबै? छियै ना। किया खरीदबै? ओहन काज नहि हम करै छी टीवी भी खरीदे वाला के। ओ, हमरा बुझेलै तू खरीदबा दोकान तऽ खोलले छै तऽ तू चाहै छी कि जे कोई टीवी कोनो बहाने हमरा टीवी बिक जाए, लेकिन हमरा हमरा तऽ जरूरी कामे नहि है, हम तऽ आइ चाहै काल्हि छी के कि लोक सब बिक जाए। देखै छी मौगी छोरी सब टीवी में देख देख के बहै जाइ है, बिगड़ जाइ है। ओ। जते टीवी नीक है तते खराबो है। तऽ मतलब काकी दोसरा अंगना में जा जा के देखा, भौजी देखे जा जा के, उ बड़ नीक। तऽ की भऽ गेलै कन? आँय? जाइ है तऽ जेतै, देख लेतै। हम कहलियै तू मानबहक बात, हमरो बिक जात एगो कुछ नहि नहि पैसा, नहि, हम टीवी हमरो आयत। खरीदे वाला नहि छियै। से हमर कनिया दिन रात झगड़ा करते रहे हमरा से जे एकटा टीवी खरीद, एकटा टीवी दा खरीद। देखा, झगड़ो करे है ना? झगड़ा करे है तऽ हम खरीदिए कहलियै दहक ना। ना, आ पैसा के तोरा कमी है? कते नीक काम पैसा के करे नहि छै। कमी हेतै कि हम लुटा दियै? लुटा दियै? नहीं लुटाब, हमरा की दिक्कत जला। लेकिन अगर ओहो माने छियै, अगर कहियो खरीदे के होता तऽ हमरा ओतऽ अइहऽ, बुझला? हम खरीदबे नहि करबै, एहन समय होते तऽ देखल जेतै, बेटा पोता सब होते तकर बाद, अभी नहीं हम खरीदबै टीवी। नहीं खरीदब। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमरो अपन। कनिया। हाँ। साउस कतऽ अच्छा? कतौ गेलखिन की बात? अच्छा अच्छा, कतौ गेलखिन? हाँ हाँ हाँ, हुनको तऽ रहै छै बहुत तरह के काज, बेचारी असगर जे छै, एम्हर एम्हर बाड़ी झाड़ी घर दुआर सबटा। हाँ। आ मंगला बौआ काज पर? काज पर हँ काज तऽ करऽ के चाही काज नहि करतै तऽ कमतै नहि तऽ खपतै नहि कहाँ नहि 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 बात तऽ सही छै हँ आ तोहूँ बड्ड मेहनत करै छह हँ मेहनत तऽ बड्ड तोहूँ करै छह करबह की परिवारमे तऽ मेहनत करऽ पड़ै छै ने। हँ हँ आ कहलिअ कि एकटा काजसँ एलियै ओना तऽ तोँ तमसायल हबऽ हमरापर लेकिन की करबै मुँहे छै कखनो कखनो जे छै ने बात फिसलि जाइ छै हँ ताहिके लेल कोन काज छलै से सीधा सीधा बाजत कहलियै जेकि हमरा जे छै 20-25 हजार रुपैआ दऽ ने कने तोरा लग तऽ पैसा कौड़ीके दिक्कत नहि छह कनि दऽ पाइ की करथिन टी वी जे छै ने हँ। अचानक सीरियल चलै छलैया आ लुत्ती लागि गेलै लुत्ती लागि गेलै टीवी मे हँ भगै छथि कि नहि भागै छथि ओहि दिन गेली सीरियल देखै लए तऽ एकरा टीवी खियाइत रहै बोहक पोताके हमरा कहिया कि भाग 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 न कहै छी केचुआ मारले गेट पर बैसल रहे बूढ़ा ठिया रे आ 20-25 हजार जेना 20-25 गो पैसा मांगे आयल हमरा से तेना कहियो 20-25 हजार रुपया चाही है तऽ गलती मानल यऽ ने बजल यऽ तऽ गलती मानल यऽ ना ने ककरो छुरा हैं? मारि तू दिया या कहियो गलती भऽ गेलै हैं है पाइ दऽ देखला इहे होइ छै समय के चक्र ककरा से ककरा मतलब पड़ि जाइ छै कोई नहीं जानै छै एकटा टीवी ला तो हमरा वहाँ से ओ अपना घर से तू हमरा झाट के भगैले अखन जरूरी है पड़ल तऽ गलती मानल यऽ ने जरूरी हैं? पाइ पाइ रखने छियै पाइ दऽ ने पाइ रखने छियै अरे लेकिन तोरा पाइ नहीं देबौ पाइ तोरा नहीं देबौ निकल तू निकल सुना ना हाँ, कम कथी से सुनू? तू कथी पाइ सुनू? हमरा दऽ कथी सुनू? ब्याजो हाँ? देबऽ आ टीवी आबि कऽ ए, देखिया ब्याजे पर लिया के छै तऽ बहुते लगाबै छी लोग जो टीवी देखा गेली से हमरा भगा देलक कनेक्शन की बैग होइ छै? पूजलियै। की नहि होइ छै? टीवी देखिए ई हमरा घर में जते बड़का टीवी रहतै ए, ने, जिला जवाब तोर- में ककरो हाँ, नहि रहतै। जिला जवार में किनै छ भागल रहत तऽ बापरे से मारब। तो नहीं देबाक तऽ ककरो से हम हाँ, तऽ लऽ जो कऽ ने ला किनिए ने। लेबै ला ने तऽ बड़का तू टीवी देतौ, वाली बनैया ललका बटुआ लऽ के टीवी जाइहे। किनत 8,000 के हाँ, नौकरी करै छनि घर वाला गैर देखिया घसने ही, फिरै छै सेठ वाला देखिया ही। हाँ 25,000 बाप रे बाप 25,000। मारा बाप कमा के धगे हे, एहिके बाद थूको फेकै ला लेब। थूक थूक फेकबै, फेकै ला लेब। तऽ तोरा थूक फेकै ला लेब। चारि पर हटि देबो से कहि दै छियौ अभी हमरा एहिठाम बुझलियै? हाँ मरनी झाड़नी कोनो चीज में नहीं थूक पूछब फेकबै तऽ जाइत से बाढ़ि देबा थू, मुँह में हटि देबौ बोहक पोता रे ई नहि बुझतौ कोनो इंसान जे कब ककरा से हमरा जरूरी पड़ि जायत टीवी देखऽ ला रे नैन से देखते छलियै वो ने खर्चा तऽ जते सबमे लगै छै ततबे लगैत रहलो आ झाँट के भगा दे 20-25 हजार रुपया दिए ने देखला ई समय के चक्र आ टीवी वाली रहबे करबै दोकान घरमे नहि छै कुछो यौ बौआ यौ यौ की? कतऽ भागल जाइ छी अहीँके खोजै छली हम की कहै बुझलियै छी कहू ने कहै छी कि जे कनि टीवी खराब भऽ गेलै हन बुझलियै हम्म। तऽ कनि अछि तऽ दिअ ने 5,000 रुपैआ ठीक कराइ लगतै ओहो बुझलियै? टीवी खराब भऽ गेल तऽ 5,000 रुपया चाही आँय हाँ। हमर माय जे गेल अहाँके घर टीवी देखै लए तऽ भगा देलियै मारि के गारि बात देलियै सुनू मारि कऽ नहि भगा देलियनि ई कहलियनि जे लाइन नहि छै अभी से चलि जाउ तऽ बादमे अइहे तऽ से कहने रहियै मारि कऽ नहि भगा देने रहियै केहन बात कहलियै छलै कहलियै छल बात की ई बड़ जुलुम कहलियै जे लाइन अभी नहि छै बैट्रिक पर तऽ नहि चलेबै से बैट्रिक पहिले पर नहि कहू। चलै से कहने रहियै। देखलियै बुझलियै? समय समय के बाद एहिमे समय बाप रे के बड़का बात टीवी बौआ, वाली की भऽ गेलै हमर एना माय जे के गारि दऽ के बजै छी। किया भऽ गेलै हमर माय के गारि गारि दऽ नहि के देने आँय? रही केना बजै छी माँ केना अहाँके बजै झूठ छी? कहलथि हम गारि झूठ पढ़ै वला बजै। लोक अहाँके देखाइ दै छी से कहू पहिले कहने कहै रहियै अरके लाइन के नहि धन छै। भेल तऽ की दुनू आँय? भेलै जट्टा देखियौ एक बैग एते अहंग नहि बौआ कहलियै अहंग छै अहंग भोला नहि करै बाबा छी के अहंग भोला अहाँ करै छी बुझलियै? हम कहाँ अहाँके अहंग घरमे करै टीवी छी? चल तऽ अहाँ अहंग करै छी हमसब कहाँ कहियो केलियै? गेली हन अरे टीवी आँय? छलै तऽ कहलियै लाइन कटि गेलै काकी दो कनी देर मे यदि लाइन होतै तऽ बड़ जुलुम कनी बात देर मे। कहलियै से पहिले कहू अहाँके हम गारि पढ़ली कहियो पढ़ली हन अहाँके गारि गारि हमरा किया पड़ल हम अहाँके दूरा दरवाजा जाइ छी देखै छी हम पागल केकरो अगला छी। घर टीवी देखै पागल एकटा खाली सन मौगी के छियै। हमर माय के शौख लागल है जगने गने छुछुआल घरे टीवी देखै लए यौ तऽ पागल सनकल छियै जे लोकके गारि पढ़बै केहन बा समाजमे सबके जरूरत सब चीज से लगै छै बुझलियै बिना जरूरत से हाँ केओ तऽ नहि हमरा रहै लगे छै। पैसा वैसा नहीं है तऽ से कहब ने जे पाइ नहि छै हाँ, कि नहि केना हमरा लगे केहन पैसा। बात बजै छी से जाउ कहू अहाँ देखू पहिले दुनिया उल्टे जमाना। हमरा पर झाड़ऽ लगली करैत रहै छै बड़का अथी वाली बनलै हन अये ये सुनू सुनू की हाल चाल ठीके छै की बात कैला टोकलखिन रास्ता पेरा हमरा अरे तऽ कोनो आन आदमी छी आँय एक ठाम रहै छी तऽ टोकि नहि सकलहुँ हँ हाँ तऽ बोलथिन ने की बात भैया अहाँ गाम पर गेल छलहुँ हमरा गाम पर हँ अहीँके तकै लए गेल छलहुँ हँ कैला अरे काज छल तैँ गेल छलहुँ लेकिन बाप रे बाप ठीके कहै छलहुँ अहाँ हमरा आ कि पुतोहु हमर जे छै से हमरा सन नहि भेल केना हटि कऽ रहथिन भैंसुर लगथिन ने आ तऽ हटले तऽ छी हटले हाँ छी ने बजथिन तऽ ई तऽ बुझबाक एकदम चाही इहो ससुर लगथिन जब हम नहि छियै हमर घरवला तऽ परदेशमे छै एतऽ नहि छै जे जाइ छथिन हुल दोना बेटी पुतोह रहै छै तऽ कला चलि जाइ छथिन हमरा अङ्गना ए तोरेसँ भेंट करै लए गेल की छलियै बजथिन ने जल्दी लेकिन गेल छलियै तो नहि भेट भेलक। तोहर पुतोहु तऽ लुटी फतिंगा छ, ठीके कहै छल, एक नम्बरके नटीन छ। केना रहै छह तू पुतोहु लग? कहलियनि भैया, हम केना रहै छै नहि रहै छै ओ हमर मैटर छै, हमरा घरके बात छै, हमरा पुतोहके खिदौस नहि करथिन। आखिर बात की छै, कैले गेल छलखिन हमरा अंगना? कनि पाइ मंगै लए गेल छलियै, 20-25 हजार रुपैआके जरूरी 20 भऽ 25 गेल हजार? छल। कैले? हँ। कैले? आ टीवी जे छै ने से ओहिमे चलिते चलिते आगि लागि गेलै। ओ। हँ, तऽ उएह नवका टीवी लेबै ने ताहि लऽ कऽ गेल छलियै। टीवी में आगि लागि गेलै ना, हिनका देह में नहि आगि लगलनि? आँय, ओहि दिना हमरो सब पता छै जे हमर पुतोहु एक रत्ती सीरियल देखे लगलै तऽ भरि देह हिनका धंधरा हुअ लगलनि रहए। तऽ जहन हिनका देह में आगि लागि गेलै तऽ टीवी में तऽ लगबे करतै ने। बजर खसुआ तहिने ला शरम हेबे ने करै छै। कहै छै कि जे एक दिना गड़िए पर नाव आ एक दिना नाहुए पर गड़ी, है सबके सब बेगरता लगै छै। 6 महीना से हमरा एहिठाम बैस कऽ टीवी देखै छला, देखते देखते में टीवी में जे छै से सोचै खरासी तऽ आबि कथी गेलै। जते हँ। सबके देखै छलखिन ओते खर्चा ओहिमे से उठते रहै, लाइन बिजली उठैत हेतै ओते। हमरो पुतोह खाली देखै छलै आ से तऽ जे छै भगा देलखिन लुलकारि कऽ। अयलखिन हन 20-25 हजार ला, शरम हेबे नहि बाप रे करै बाप। छै। जेहने साउस तेहने पुतोह। टीवी हेतऽ नहि कहियो तोरा घरमे, तरस देबा टीवी। सब जना बड़े बड़का टीवी वाले कहाँ गेलिए? हाँ। लाओ खाना लाओ। खाना नहीं बनेली। तऽ कथी करै छलियै भरि दिन बैठ के? गेल छलियै ककरो ककरो छुछुआइ ला, टीवी देखै ला की? आँय आँय गे। टीवी देखे गेल छलियै, दूर दूर सुन गेल छलियै, झाँट के मार के भगल के से ठीक केलको तोरा, ठीक केलको। मारलको ने कपार हफ फोड़ि देत से नहि होतै, फोड़ि देत से नहि होतै। मारलको ने, मारलको ने। जब अगर अंगना छुछुआ ला तऽ की रे कहतौ? गाये देलको हन, माय झाँटे के भगेलको हन। ई छुछुआ के हमहूँ तऽ छियै इंसान, केकरा अंगना घर जाइ छै? तो बनेले देखै छी केकरो अंगना घर जाइ छी हम? हमहूँ तऽ इंसान छी। सिंघाड़ा लिट्टी कीन के खाइए, हमरा से नहीं भनसा भात हुआ वाला छै। तऽ नहि बनतै तऽ घर से निकल। घर से, घर से हम जा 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 रे। घर में कतऽ घुसै छै? कनिया के किला घर से निकाल छी रे छोरा? घर से किया निकलू? किया भेलै? किया घर से निकालते? तऽ की करतै? खाना नहि बनलै कोनो घर में? ए खाले। हाँ? कल्ले खाना बनेतो रे। एतेक हमर पुतोह कहि रहल छै से केकरा सही, केकरा घर में ने टीवी छै। एक रत्ती हमहूँ गेलहुँ ओकरा अंगना सीरियल देखै लए, से चारिटा बात कहि कऽ भागल हन। तऽ ठीक केलको। सबटा कथी ला जाइ छी लुल केकरो काटि कऽ अंगना? झरका देलक। कथी ला जाइ छी केकरो अंगना? कथी है? ककरो अंगना जाबो नहीं करथुन। हाँ रे, आ ई कथी किनबो नहीं करतै टीवी। सुन, लुत्ती लागल छै, कमाइ छै ओहिमे। कहलियो देखी, देखी, बौआ, मुँह से- मान लिअ हम टीवी है नहि देखबै, हमर दिन गुजर चलि जेतै, लेकिन आइ कनिया केना मारै छी? नहि रहै छै सही, भरि दिना बाध बोनमे रहै छै, अकेला रहै छै, तऽ टीवी कीन देबही तऽ ओहिसँ भूलल भटकल रहतै आ नहि तऽ जे छै से भऽ सकैए जे ओहि अङ्गना ओहि अङ्गना जाइ छै। कहियो जे कोनो किछो भऽ गेलै, कोनो छौरे मुनसा लऽ कऽ अथी हाँ भऽ तऽ जेतै, भागे लेबही? दही, जाय दही। आँय? जाय दही। नीचा पर पैर भऽ जेतै तऽ नाक टीकर तऽ भागि जाय, भागि जाय। तऽ तू चस्कल छी, ओकरो चस्के नहि छी। कहलियौ कि- दुनू सास पुतोह मिल के कहलियौ जे तोरा तऽ दरमाहा मिले वाला आयल रहौ, तऽ मिललो? मिलतै किया नहि? तऽ मिललो? तऽ मिलतै किया जो नहि? बाबू, हमरा जे छै से एहि महीना भरि हम जेना हेतै नमके रोटी खा कऽ जेना तेना हम घर चला लेबै। उधारो पुधार तरकारी सेवन तीमन तरकारी सबटा मर मसाला कऽ देबो, लेकिन जो बौआ, टीवी खरीद देगा जो। बाप रे, नहि मानबही? ने नहि मानबही? बड़का टीवी चाहिए हमरा। कै इंची के? 40 इंची के लेबही? बात हाँ हाँ हाँ, तब तो और अच्छा रहते की। चल चल, तू ही जीतले, हम ही हारली। मैं हार जीत के कौन बात तू ही है? जीतले। कनिया, खूब बढ़िया लेम जाहिमे सब फ्रेश देखाय। नहीं, नहीं, चलो, चलो। नहीं छोरा, बात कहते कि जे दुनू मैं सास- के ला चलै छी ने, रिक्शा पर बैठ के सबके लऽ ले पकड़ ना। धऽ लेथिन। सबके लऽ ले ना। अहाँ नीचा में बैठ जा। हाँ हाँ, आरो होय कन घर में तऽ ककरो सबके लऽ ले, चल। नहीं, आब सब। के छौ? बाप तऽ परदेसे में छौ, छौ के चल अंगना चल। कहै छै शेर सके तीन बेके। टीवी टीवी किनतै तै खुशी में 5 किलो जिलेबी आनबै आ भर टोल बटबै सबके। चल। आ पहिले तऽ जे छै से दऽ चल, होय ले पैसा आ ले। तकर बाद जते दरमाहा भेटलो हँ से ली, सब रख ले। बाप रे, एहि सबके टीवी अतै। चल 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 चल। चल, जे में तोरा खुशी हो।